जमा जमा ये ये एहन बात कला बजै छी आइ रसिया परसिया सुनतै त कथी कहत गै जम्मे के बुझल है जकरा घर में धिया पुता धारतै तकरा घर में पमरिया धारतै हम त ल के जेबे करबै सुनू ना के हम यहाँ के कह देली के हमरा घर में पमरिया नहीं चले है त नहीं चले है जबरदस्ती नाच के मन होया त नाच हम त कुछो नहीं देब हां गए सखी हां के गे चलबो करते या दोगबो करते तू पहले शुरू कर ना गई देखो में केहन खरनाराई है कहीं नहीं देलको ता ए छोड़ देबै गे हम टघरा के ल लेबै लेबे ना हां हां नचिए नचिए अरे कोने बनाऊ बाजै आ कोने बनाऊ बाजै कुसुमा से कोने कोने बना के सारा नहीं रे कोने बनाऊ बाजै कुसुमा से कोने कोने बना के सारा नहीं रे लाला नार कोने बना रे बाजै लाली रे पटो रासे पैहारा हमा धानी नरिहारा देवै हे लाला नार कोने बना रे बाजै लाली रे पटो रासे पैहारा हमा धानी नरिहारा देवै हे गई माय गई गई कोन बिरनी कटल को एकरा गई पचोहिया ये तब ये तो ये कथी भेल ये यहाँ के कमर कते लचकैया गई गई जहने मुँह है झरकल तो बुद्धियो झरकल अहाँके पमरिया अबै है तो लोग सोहर पर ध्यान दै है कि ओकरा कमर पर ध्यान देते ये यहाँ के डांस बड नीक लागल पहिले कमर ककरा कहै है से सीख ले केकरा पातर छीतर आदमी रहै है ओकरा कमर कहै है पातर के हाँ ये जना हाँ हाँ तो तोरा कमर हो आ हमरा सबके देखिए मोट मलंग छी अहाँके कमर बुझाइ है कमर कम आ कमरा बेसी बुझाइ है हाँ ये my गई ये तो ये तो ये की ये कमरा है जे तो कमरे जका है ना हाँ ये हाँ ये कमरा है तो ये में गेट होते ना हाँ नीमन से देख ले चार गो खिड़कियों भेड़ ये तो हमरा घर के देखियो वहाँ नहीं गेट देखियो तो गए लोल बहरी ये घर के कमरा दिया नहीं कहलकुआ ए कमर के कमरा दिया कहलकुआ ए कमर वाला कमरा नहीं गई दिया गई एकटा बात कहू हाँ कथी यहाँ केकरो नहीं कहबै बोला हे हमरा किनका कम सुनाइयो सुनू ना कोई जान नहीं जाए तै दुआरे जोर से बाजै छी गरो बजि गेलियै गए सखी गए हाँ गे लोल बहरी तो बहिरो हो गए अगर बहू को कैला नहीं है तैला टेंशन होइया बैठ हैया बैठ हमर डांस बढ़िया लगलो ना हाँ अब नाचा देबी ना नाचू ना नाचू हाँ जते मन होया तते नाचू एनिया हाँ हाँ ये है मौका हो फायदा उठा बउआ के कोरा ले अभी पूरा कर दे। ओके हाँ लाओ बउआ के लाओ तो कोरा में ये हटली कि नहीं कैला गए आई यहाँ के देखाई नहीं दे हबा अखन ता हमर बच्चा बच्चे है कोन ठेकान यहाँ बकबा मुड़ी टूट गेलै तब गई दैया गई सुनही गई अखन ता एकर बच्चा बच्चे है त केकर बच्चा बाबा जनमै है सबके तो बच्चे जनमै है ना आ पमरिया लेते तो मूड़ी टूटि जाते गई दीदी गई सबके घर में बेटा बेटी होइ है आ ई सुखलहिया घर में पोरो लती जनमल है के my गई ये ये ना साग पात के नाम केना लै छी याई अगर पोरुए लती के पूर्वो पछिया बहै है तो मूड़ी टन दबर टूटि जाइ है आ हमरा सबके आदत है भ गेल हजार हजार गो धिया पुता के कोरा ने लऽ कऽ नचने छी गइने छी केकरो आइ तक मूड़ी नहीं टूटल है कह दिया गई फेर की भेलै आई आई हाँ ये देख के तो नहीं लगै छियै कथी? यहाँ हजार हजार टा धिया पुता जनमैने होबै गई my गो समझो ना गई होछिया ये हजार टा बच्चा हां पिलुआ जका खद खद कर रही है खेलैबे। हां ये लकड़ी के दू चारिटा के हमरा घर रे समझो न एकरा मुंह एनिया एनिया एकटा बात कहता हम सब के छिए पमरिया। हां त पमरिया के काम होय है बच्चा के लके नाच के गाब के बधैया लिया के बच्चा जन्मावा के न है। यो मां ये तो वहे कह हम जाता थिया पुता जन्मै गए तोरा बु त नहीं समझ तो सुन हम मूरी तोरा लाने एलियै आशीर्वाद दियाला देख हमरा बउआ के ए बउआ के जुग जुग जीवा जुग जुग जीवा हे रानी जुग जुग जियो तेरो ललना हे रानी जुग जुग जियो तेरो ललना हे रानी जुग जुग जियो तेरो ललना हे रानी जुग जुग जियो तेरो ललना। सब मैं रानी महलिया में सुनली सब मैं रानी महलिया में सुनली सब मैं रानी महलिया में सुनली जब मैं रानी महलिया में सुनली हे रानी तब से जुड़ाए लागल सपना हे रानी जुग जुग जियो तेरो ललना हे रानी जुग जुग जियो तेरो ललना। भेलै ना जीवा के आशीर्वाद दै छी ले गेलै कोरा ले ला ला अब लियो ना लालू ला ला मगर हे बच्चा के किनका निक से बकबैये यहाँ के देह में साफे दम नहीं है। बुझी गए एकरा देह में दम नहीं है आ ये दक्षिणिया के देह में बड़ दम है देख छी फूकबो करबी ओतऽ से तऽ उधिया जाते। बैठ भैया बैठू बच्चा पर हम सब ध्यान दै छियै तो अपना पर ध्यान दे बैठ होते यही। हां गे सखी गई एनिया ना के गे देखी ना बच्चा कते सुंदर है गे। हां हमरा पर गेल है गई दैया आइगा तो के छी बउआ के ये। हां बउआ के बड़की मम्मी छी हम कोन ठेकान हमर छान ले गेल होतै। छिया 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 गई गई लोक कहे झरकल मुंह झपने सुंदर लगै है आइगा एना में मुंह देखने छे ऐना में। हां हां ये भोरे भोरे जब सुत के उठै छियै हां त सबसे पहिने अपन मुंहे देखै छी ओइ में बाज ना अपने मुंह देखै छे त साई नहीं डराई हो कहियो ये। हां डराई त न होय मगर एक दिन चिहा गेल रहै भछिया ही कहीं गई मुंह देखी त गई ग खटाउसे सन के मौगी के मुंह ही देखी त हम तो धन्यवाद दै छौ ओइ मर्द सबके केना खटाउस मुंह वाली के घर में रखने है से आ कहाँ ने एकरा देख के चेहा जाई ये। हां एकटा बात पूछू के आ ई खटाउस माने कथि होय है? बड सुंदर बड नीमन कोई दैया गई ये हम कते खूबसूरत छियै गई my गई हे पहिने चोटी हमर कोई तारीफ करलक ए गे भैंस के आगे बीन बजाए बड सुंदर छे खटाउस सन के। हां एते ने एकटा बात कहै छी के यहूं बड नीक खटाउस मुंह वाला छी। हां सेनुराले गई देखी गई सेनुराले अरनी दुसलन बरनी के सुपा दुसलन चलनी के हम कहलिए खटांस तो वो हमरो कहि देलकै खटांस आ तै पर हमर दोस्त कहै है सेनुराले गई हम नहीं देखै छियौ तभी त से करी के तोरा लाइन मारियौ से त बच कर रही है खटांस दुनू के बियाह होतो त जते जनमैने जाबे खैने जेबो हम सब। हां चुपे चापे शांत रह बैठ तो बैठ। यहाँ नाचू ना। हाँ सुंदरी बैठू हाँ नाचू ना। हाँ ले। हाँ अरे बाबा बनाऊ बाजई आ बाबा बनाऊ बाजई कुसुमा से भैया भैया बना के सारा नहीं ले बाबा बनाऊ बाजई कुसुमा से भैया भैया बना के सारा नहीं ले लाला नार सहिया बनो रे बाजई कत के बिहार के जयनगर के चाउमीन वाला देखी 21 रुपया के निछावर दिल के बउआ के। धन्यवाद गे सखी गे ना। हाँ कह ना। सिरहा नेपाल संतोष पासवान 100 रुपया नेपाली बउआ के निछावर गे न गे। कथी भेला गे देखी ना गे बच्चा के नाक कते ठाढ़ी गे। हाँ गे बोले बड़की मम्मी पर गेल है तो ता हाथी के जनमल छे जब ठेहुने लग से नाक चालू हो दुर्गई धोछिया है पहले नाक झाड़ के आ ग कैला जाय बक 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 गो तखनी से सुर सुर मुरमुर कान में कर रही है। आ बलू एकरा पर नाक चल गेले आइए देख लेलिए ग कैला ने देखे ता ग नाक ने बुझाया जना ढोरिया सब छतर कर के बैठल रह जमा गई ये हमर नाक ढोरिया सब जका है। ढोरिया साफ जका न कचरी मुही पर का फोफा देखने छे एहि पार से ओहि पार झलकै हो नाक झाड़ के आग धोछिया ही कहीं के ये हां हां ये हमर घर वाला कहै है। हां तोहर नाक त बत्ती जका है तब एहि मरकी वाला के आंख ने मोतियाबिन होते। एकर घर वाला एकर बत्ती सन के नाक कहि देलकै आ लोल जे है घोड़ा जका हे कइने है लोल नहीं नजर पड़लै सरधुआ के। ग भगवान के शुक्र कर कनिका जे आरो मुंह में फायर रहितो तो पूरे बकरी बच्चा मुंह ने चलि जीते। ये आई तब हमारा खूबसूरत भ जतिया सुंदर बड़ सुंदर कोई my गई तब तक का आइए जाके चिरा लेबै। ए एना करिए आरा मशीन में चल जइहे नीमन से लोल के चीर देतो आरा मशीन में। हां आरा मशीन में। ये thank you idea दिया लागी। आई तो हम जनाइए नहीं छोड़बै जइबे करबै। हां हां चल जइहे तब देखबै के देवर साहब हमरा पछे पछे घूमतै। पछे पछे नहीं डंटा ल के झाड़ू ल के धार धार क के भगैतू। बैठो हां बैठ बैठ गई एकरा सुनरताई के दावा है बुझल गई के तारीफ करी छी बच्चा के धोली अपना पा नहीं है तारीफ कर के जेहने है तेहने रहल। हां नहीं कहब यहने यहने बेटी लोक के जे यहने लोलबहरी बेटी भ जतौ त लोक कथी करै है जरा नाक के पोटा झाड़ के ना लोक फेकला श्रद्धा भेल तो कहतौ ओने तहिना यहन यहन बेटी जे होई है त मतार बाप ओरिया देश बियाह करा दे आ उ नैटो कने कोई अबै है देखला जे बेटी मरल की जियल कहला त लोल बहरी अपने है तब ना यहाँ यहाँ कनिया बहुरिया कहत रहे है। अरे रोई रोई भीजै चुनरिया नेहरवा से कोई नहीं आवे चुनरिया नेहरवा से कोई नहीं आवे कोई नहीं आवे हे कोई नहीं आवे नहीं आवे कोई नहीं आवे कोई नहीं आवे हे कोई नहीं आवे नहीं आवे कोई नहीं आवे रोई रोई भीजे चुनरिया नेहरवा से कोई नहीं आवे रोई रोई भीजे चुनरवा नेहरवा से कोई नहीं आवे। गे सखी गे गे बच्चा मुंह दिल के गे बड़की मम्मी पगेल है के my गई छिया छिया गई दोसरो के जन्म लिया दिथी के बड़की मम्मी गे बड़की मम्मी लाज नहीं होई है ग कहाँ रूप के बड़ाई केलको आ बच्चा मुइत लेलको आ है बड़की मम्मी पगेल है छी ये हाँ ये धोखा से बजा गेलिए गई हमरा त इहे लक्षण मिलल बुझाइया तोरा में नहीं ये ना ये सुन नहीं पैलिया बढ़िया जका चुपचाप रह आगे सखी। हां आ कहूं बच्चा जे हक दीदी तब बड़की मम्मी पचैतै गे अक्कल ना हो कथी बजी छै ये है आप नहीं बजब आप नहीं बजब आप नहीं बजब अगर तो नहीं बजबे के हम ही नहीं बजबो क्या सखी ग पूछ एकरा से बुढ़वा बुढ़िया कत है गार्जियन चाही ओना न। हां हां गई तोहर सास ससुर कहाँ कहाँ देखी छु घर में हमर सास ससुर। हाँ ये हमर सास गेल है नैहरा आ ससुर गेल है ससुरा। अकेले गिरथाइन है डिहबारनी बनल घर ने दुर्गई निर्लजिया है त घर में कोई गार्जियन तो होते नहीं मरद मानू कोई नहीं है मरद हां हो घर में है की बोला ओकरा ओए केहन बात बचलैया बोला ये हमरा घर में जे मरद है से मरद है गए तो केकरा घर के मरद मरद नहीं होई गए ये यहां तो हमर बात नहीं पकड़ लिया गए ये बात पकड़ा वाला नहीं होई सुना वाला होई है ये जेहन मरद हमरा घर में है तेहन मरद अहाँ बापो जिंदगी में नहीं होबी देखने आ गया तोहर बाप मौगी है तो कहिए बापो जिंदगी नहीं छे देखने के बता है ओकरे बात में पड़ी छे ये कते बड़ाई करू बोला ना ये हे हमरा घर में जे मरद है से मरद है मरद ये त केकरा घर के मरद बरद है बरद पागल कोनी के के माय गे ये पिता गेलियै हां सही हूं माना ले रुस रहल फुसला ले ना हम केना फुसलाउ जो ने एगो चुमा the दिए क्या माय गे ये केहन बात बजली देखी त मार खा लेब यहाँ ए देखी बेसी टीरी फीसी नहीं कर तो अपना मरद के बचा जैसा कि आ गई अगर बिहार के मशहूर चाउमीन वाला कौन साहब कहलिए महेश जी उनका तरफ से 50 रुपया के निछाड़ आ एगो बउआ सेहो देलकौ 20 रुपया दा 30 रुपया हां ये उ हमर देवर है छोटका ये गता बोला ना मर्द के बोला ना पहले बचा दो हां बचा हम अपना घर के मर्द के हां तू अपने घर के बचा तो ये जे हमरा घर में तेकरा हां बजा ना मतलब हम अपना घर के गार्जियन के नहीं दोसर साई के बजा कला गो केहन भ गेल धोछियाही ये के गो ना साई हो तो घर में कोनो मर्द बचा ना ओकरा अपना घर के दोसरो घर के रखवारी करै छी नहीं बजा होते ये बजा दिए बजा ना दिमाग चटने हल ये बेलवा के पापा छिए ये बेलवा गई बच्चा के नाम होते आगे सखी हां गे इतने सुंदर बच्चा के नाम बेलवा गए आ तोहर नाम के नाम ठीबा है ये बेलवा के पापा छिए ये गे my गे चल देखै छी केन से ये बेलवा के पापा छिए ये मर्द हां ये बेलवा के काकी कई बचलो ये कत छिए हैया ये का छिए ये कहां देखाय छी हैया छिए ये बचा दै छी मोर ये कहां छिए ये या छिए गई my गई अत छिए हां ये है की बात ये त याउ ना के या है गई दैया गई my गई देखलिए आप कहो येहन मरद यहाँ बाप जिंदगी में देखने छिए नहीं बाप जिंदगी के नौनो जिंदगी में यहन मरद नहीं देखने छलिए या गे सखी गए गे गन के सारे चारे बिताए गए बित्ता के छोड़ ऐ मौगी के धन्यवाद दही देखी दीदी कते जुआइल मरद के घर ने रखने ही देखी अगर यहन सिराइल पकठाइल लोग खसी रखे है गाय 1 जनवरी में कटे है हाँ आ ओतबे नहीं ये एकर बॉडी सिक्स पैक देखियौ ना देखाबा त मरद गई दैया गई माई गई दैया गई गई एहन बधियो खसी नहीं भेटतै कतौ हाँ गई केहन लगै बॉडी दीदी गई जेना मकई के बालि ने दाना बोंगरिया जाय गजब हे मरद हाँ तू हमरा मनुख नीमन आदमी बुझाइ छ बुझाइ छियै ने हाँ नीमन है बड नीमन हाँ आई हो हाँ हो बेलवा के पप्पा में तू एला कुम्हर के मतलब बेलवा बच्चा के नाम है ना हाँ मतलब वो तो सुंदर कन्या तोरे है त तोहर है गई गई हमर कैला रहते हैं कि दोसर के बांटा के। हाँ पोसिया लगेबा त कह हां एकटा करिकवा लिया वाला तोरे है कनिया। हां हां हमरे है गए के कनिया है करता बच्चा के कर जन्मल होते गए भले कनिया कर होते लेकिन बच्चा के जन्मल नहीं होते। पूछा जाए पूछ आई हो। हां हो ई बच्चा तोरे जन्मल है त तोहर है या हमर कनिया रहता रहता ई मरकी वाला के ए हमर नहीं रहते करिकवा के हुल हुल तोही करत रहै छै गारि पड़ै छी तोरा लाज नहीं होइ छै तोरे जन्मल है। जब कन्या है हमर त बच्चा रहते के कर क्या कर हमरे रहते ने। हे काली मैया हे काली मैया गोर लगै छी परका साल जोरे खसी चढ़ैबो बच्चा के बाप के छाह नहीं लाग दिहा कैला बच्चा के जे छाह लगतै त पूरे बेला में लोक धिया पुता से ना ना ठेस लगतै लगतै ठेस ओकरा सबके आ दिक्कत बुझाय तोरा दिक्कत नहीं मतार पर जते त 5 हाथ के होतै। हां बापो पर जते 2 हाथ के हेतै दूर मुर्गी वाला मरद। हां ये तोही दुआरे त कहै छी ये हमरा पर चल जेते त नीक रहतै। गई एकरा के कहै हे बाज ये नहीं सुनाता कहा ना तोहर भौजाई जे लोल चलबै है। हां नहिरा जाय ह कि नहीं जाय ह बचेतै तब न जेतै। सुनला याने याने बेटी के नहिरा जाय चाहे है त भौजाई सब कहै है अरे हम नाना नदिया बोलबै मोरी बाल अरे हम नाना नदिया बोलबै मोरे बाल हे हम नाना नदिया बोलबै मोरी बाल नदिया बोलबै मोरे बाल। क्या सखी सखी भौजाई सब कहै है हे खुटौना बाजार से आदि गुड़ मंगवाय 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 हे डगरिन बोलाय बनार कटवाय डगरिन बोलाय बनार कटवाय हे डगरिन बोलाय बनार कटवाय डगरिन बोलाय बनार कटवाय तैनै फूल छनी बोलबै मोरी बाल अरे तैनै फूल छनी बोलबै मोरे बाल हम नाना नदिया बोलबै मोरी बाल अरे हम नाना नदिया बोलबै मोरे बाल। बुझला गे सखी गई गे बौआ हमरा कोरा में कथी सब कहै छै या सुना ना बौआ कथी कोरा ने कहै छलै या आ बाबा वाला साइकिल ले साइकिल ले साइकिल ले दादी वाला हंसली ले हंसली ले हंसली ले दूरवा के पारी ले पारी ले पारी ले दीदी वाला झुमका ले झुमका ले झुमका ले चाचा वाला घड़ी ले घड़ी ले घड़ी ले मम्मी वाला हार ले हार ले हार ले पापा वाला चैन ले चैन ले चैन ले। हां आगे सखी गई हां गई चैन के तोड़वा के अपना कनिया ला पायल बनवा देबे अपनो ला बना ली है ये। हां ये हमरा दिया कथि कहलक लेबै तोरा दिया कहलकै एहन झरकल मुँह नहीं लेब नहीं लेब नहीं लेब से कहै छलैया। गे मां गे ये केना नहीं लेतै ये घर के बड़ बुजुर्ग भेलियै या। हां त लेतै नै गे एहन बड़ बुजुर्ग के लोक कैला ने जहर पिया दै है एहन एहन सूरत जे घर में टलिया जेतै त लोक गाँव से नहीं निकाला कह देतै गाय त बढ़िया रहतै ये सुंदर सुंदर गइलो ल चिड़िया तो चुपे रह न तो चुपे रह ए मरद सुना हम एगो सोहर कहै छियै तोरा जते निछाउर होइ है निछाउर लाबा कोई नहीं निछाउर दै है। ये हां ये यहाँ निछाउर रखला झाँकै छी आइ ग त निछाउर ला ने झाँकू ये हां ई हमर बौआ जे भेलै हां त छठियार में हां पूरा गौवा के रहलियै माछ भात के भोज खियैने। अच्छा हां पुछियौ पुछियौ सबके खियैने रहियै। हां आ गौवा सब हां खा खा के छेर छेर भरलो गे माय गे। आगा गौवा छेर छेर भरलकै कि एकरे झोर पिया देलकै तो बैठ या नहीं बाज औतरी दुहा जेतौ बैठ। हां मां हां तो बैठ या जल्दी से निछाउर लाबा गई दैया गई कनिया कते सुंदर लगे है गाय। हां गे बड़ सुथर है ये हम छियै सुथर। हां कुछ कहो के मन होइया त एकरा देख के मन छोट भ जाइया। आ गे गे केना बाप कर दे ने छुरी लगा के मटकूरी से बियाह क देलक। हां एकता में गाऊ री हो आंगिया के पातर दोसर गर्भ में रहई रे। एकता में गाऊ री हो आंगिया के पातर दोसर गर्भ में रहई रे। लाला नारे रे सारा में पिया के रे दुलारी रे दरदिया अंग हे बे कर रे। लाला रे सारा में पिया के दुलारी रे दरदिया अंग हे कर रे। देखिया गे सखी गई की भेला गई मर्दवा के चाल चलन ठीक नहीं बुझाई हमरा। कथी करे है गे घघरा पकड़ के लटकई है। अगर ये एक बार बच्चा के बाव है एकरा पर कलंक कैला लगबै छी। गे देख देख एकर हाइटे है तोरा घघरा टा के। देख त तोरा टिक्की थोड़बे पकड़तौ कि घघरा पकड़ता। हमर दुख तू कहियो नहीं बतियेबे। ठीक है घघरा पकड़ के लटकई है आइ न जे बिठुआ कटी से है आरो चुट्टी बना के मन करे छ। एक त बिकटे लगे है मोरकी वाला एतनी टा के आ दोसर में चुट्टी वाला काम करे है। शांत भा कर रह। देखिया अखन घर घर के एक रंग के कहानी है। जमाना के सास रहे है या नया जमाना के कन्या रहे है। आइ काल्हि के जमाना है जे देह ने धिया पुता प्रवेश केलकै कि डॉक्टरी जाय पड़े है। 9 महीना तक डॉक्टरी जाओ, पहले जमाना में नहीं जाए। जब होनहारी भेलै कन्या के त सास के कहे या माय ल चलू ना एहिठमन खुटौने में कोनो क्लिनिको में चेक करा दू ना। त एकर सास कहे है गई गई एके गो में टिटी पप हमरा घर जेबा की बहरा एके गो में तोरा कैला डॉक्टरी ल जियो बाप घर से दहेज उठा के अनने छै। हमरा सबके देख 6-6 गो धिया पुता भेल कहियो डॉक्टर के मुंह नहीं देखलियै। धान के बोझा गौछल रखै छलियै देहने भरल पेट बच्चा चलै छलियै दुख उठै छलै जाइ छलियै अपने मने भऽ जाइ छलैया। लेकिन आइ काल्हि तऽ खाद पानि खेलासँ सब बड़ बेमार है। बेचारी सास नहीं बुझैए घर छोड़ि कऽ चलि जाइ है। ओन्नीसँ ननैद अबैए कहलक माय हे भौजी की ना काम करऽ चलते ठुनकै छलौआ। लेकिन भौजी के तऽ वेदन आयल रहै है। आ सासु मोरा सूता लाभना सघारा नाना दो को बार घारा रे। सासु मोरा सूता लाभना सघारा नाना दो को बार घारा रे। लाला नारे मोरा पिया सूता ला मंदिर घारा के करा हम जगाए बहे। लाला नारे मोरा पिया सूता ला मंदिर घारा के करा हम जगाए बहे। सब सब तर सुति रहै है। बेचारी के जब वेदन अबै है तऽ परेशान। आ एक बेरा गेला हो भाना